लगै छी। अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। शिवरातिके किछु महत्वपूर्ण बात लऽ कऽ अपने सब लग उपस्थित भेलहुँ हँ। हमरा तऽ अबैए किछु नहि, आ सुनै छी, जे बुझै छी से बात कहै छी अपने सब लगमे। किछु गलतियो हैत तऽ क्षमा कऽ देब। तऽ अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ शिवरातिके किछु महत्वपूर्ण बात। लेकिन अपने सबसँ एकेटा रिक्वेस्ट अइ, एकेटा प्रार्थना अइ जे अपनेसँ वीडियो देखब तऽ पूरा वीडियो देखब। क्लिक कऽ दै छियै आ छोड़ि दै छियै, से नहि। पूरा वीडियो देखब तखने ने बात सुनबै, समझबै, बुझबै। हमरा तऽ अबैए किछु नहि, लेकिन जे बुझबै, जेहे किछु दै छै से तऽ बुझबै। तऽ सुनू, महत्वपूर्ण बात ई छनि जे ई व्रत करैए हुनकर पति पत्नीके सङ्गत सब दिन नीक रहैए। पति पत्नी तऽ विवाह दान लोकके होबे करै छै। एहि व्रतके कयलासँ अपने सबके जे छै से मिठास बढ़ै छै। जे होइ छै, की कहै छै, अपना पति पत्नीके सम्बन्धमे मिठास बढ़ै छै, अपना परिवारमे मिठास बढ़ै छै। माता पार्वती आ भोलेनाथ जे छथिन से हुनकर कोनो विवाह दान होइ छै तऽ देखै छियै भोलेनाथके आ माता पार्वतीके फोटो लगै छै, रामजीके आ सीताके फोटो लगै छनि। तऽ हिनकर दुनूके जे विवाह बड़ा नीकसँ भेल छनि, बड़ तपसँ भेल छनि, बड्ड निष्ठासँ भेल छनि। तऽ ई व्रतके जे व्रतके उपास करब तऽ एहि व्रतके उपास कयलासँ अहाँके पति पत्नीके प्रेम बढ़त, बच्चासँ प्रेम बढ़त, सास ससुरसँ प्रेम बढ़त, परिवारके जे प्रति श्रद्धा अइ से बढ़त। नहियो कऽ कऽ ई व्रत जे करब तऽ अहाँके श्रद्धा बढ़त, घर परिवारमे धन धान्यमे वृद्धि हैत। एहि व्रतके महादेव आओर गौरीके व्रत कयलासँ महादेव छथिन वरदान देने। व्याधा तरि गेल ई व्रत कयलासँ, रातिमे जागरण कयलक तऽ व्याधा तरि गेल, गणिका तरि गेल। ई व्रत जे छै से अहाँके एकटा चोर जे रहै से अहाँके कुबेर बनि गेलै एहि व्रत कयलासँ, ज्योति जरेलासँ, दीप जरेलासँ। एहि व्रतमे साँझमे कोनो शिवालयमे जा कऽ दीप जरा लिअ बिना दीपके। दिनमे तऽ बड्ड भीड़ रहै छै लोकके सभ मन्दिरमे, लेकिन साँझमे जा कऽ से दीप जरूर जरा लिअ, दीप, घीके दीप जरा लिअ, प्रज्वलित कऽ लिअ। अहाँके घरमे कहियो अन्धकार नहि रहत, अहाँके जीवनमे कहियो अन्धकार नहि रहत। भोला बाबाके जे शिवालयमे दीप जरबैए ओकरा जीवनमे कहियो अन्धकारके रास्ता नहि देखय पड़ै छै, कहियो धन धान्यके कमी नहि होइ छै, कहियो लक्ष्मीके कमी नहि होइ छै। ताहि लऽ कऽ अपने सबके कहि रहल छी जे भोलेनाथके दीप जरूर जरायब आओर कनैलक फूल जरूर चढ़ायब भोलेनाथपर, ओहिसँ प्रसन्न होइ छथिन भोलेनाथ। माता गौरीके जे छनि सिन्दूर, मेहदी, बिन्दी आओर चूड़ी जरूर चढ़ायब ओहि दिनके। एहिसँ अहाँके दाम्पत्य जीवन जे अइ से दाम्पत्य जीवनमे अहाँके बढ़ाव हैत, परिवारमे बढ़ाव हैत। कैला माता प्रसन्न होइ छथिन। ओहि दिन हुनकर विवाह छनि तऽ हुनका सोहागके चीज देबनि तऽ हुनका मनमे खुशी लगतनि कि नहि लगतनि, से बताउ। कोनो सोहागिनके अहाँ सोहागके चीज दै छियनि तऽ कतेक मनमे खुशी लगै छनि। तऽ सोहागके चीज जे अहाँ हुनका देबनि तऽ सात जन्म तक अहाँ सोहागिन रहब, अपना पतिके प्रेम पायब। जेना महादेवसँ गौरी प्रेम पबै छथिन तहिना अहाँसभ प्रेम पायब। तऽ ई व्रतके निष्ठासँ करू, नियमसँ करू। नहि होइए करल तऽ चतुर्दशिए कऽ लिअ, नहि होइए करब शिवराति करब तऽ फलाहार कऽ लिअ। आब तऽ सभके नियम देने छै, सभके सभचीज देने छथिन। होइए करत तऽ अहाँ 24 घण्टा निराहार रहू, 24 घण्टा निराहार भऽ कऽ रातिमे जागरण करू। रातिके जागरणके बड्ड महत्व देने छै। पहिला पहिला जे होइ छनि 10 बजे, 9 बजे, 9:30 बजे पूजा जे हुनकर होइ छनि, ओहिमे अहाँके जतेक देवी देवता छै सभके पूजा होइ छनि। तखन होइ छनि 12 बजे रातिके पूजा, तऽ हुनकर महादेवके जतेक गण छनि, जतेक छनि जे चारू दिशाके, सभके पूजा होइ छनि। 2 बजे रातिमे जे होइ छनि से सभटा जतेक गण तण, जतेक अहाँके पर कष्ट लागल अइ, जतेक अहाँके भूत प्रेत कहै छै योगिन कऽ देलक, नजरि लगा देलक, हमरा डाहि कऽ देलक, सभटा उतरि जायत 2 बजेके बला जे पूजा होइ छै ताहिमे। आ 4 बजेके पूजा तऽ साक्षात होइ छनि सभ देवता सभके पूजा। ओ तऽ साक्षात देवताके पूजा होइ छै। नहा सुना कऽ 4 बजेके जे पूजा होइ छै, साक्षात ब्रह्म मुहूर्तके पूजा होइ छै, साक्षात पूजा होइ छनि महादेवके। ताहि दुआरे अपने सबके कहलहुँ हँ जे जागरण कऽ लेब। एकर शिवरातिके बड्ड महत्व बात छै, बहुत महत्वपूर्ण बात सब छै। हमरा तऽ ओतेक अयबो नहि करैए, हम तऽ एकटा चीटियोके समान नहि छी, एकटा धूलोके समान नहि छी, एकटा कनकौरोके समान नहि छी, तऽ हम महादेवके अपने सबके की बात सुनायब। हुनका सामनेमे हमसब तऽ किछु नहि छी। एकटा हमरा सबके कोन अस्तित्व छै जे ई सुनेबनि कहिकऽ? आब अपने सबके ई बात कहि देलहुँ हँ जे एकटा व्याधा तरि गेलै, एकटा जे रहै पक्षी से तरि गेलखिन, कनिका तरि गेलखिन। महादेवे, महादेवे कृष्ण छथिन, महादेवे राधा छथिन, महादेवे माता गौरी जे छथिन से राधा छथिन, शिव कृष्ण छथिन, सबके हुनकर रूपमे ओहिमे समाहित छथिन। हुनका हृदयसँ पूजा करू। हिनका जिनका मानै छियनि तिनका मानू आओर हुनका हृदयसँ पूजा करू। तऽ अपने सबके महत्वपूर्ण बात बता देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, हर हर महादेव।